साड़ी साड़ी बदलो साड़ी जो छिटबैया साड़ी साड़ी काम नहीं रहे तो की करते हैं गरीब आदमी। बाबा बाबा हल्ला नहीं। यह साड़ी पर कोई लेने चल के गेले बाबा कतौ गेले हो और कतौ पीन के गेले हो मोर गाँव में नहीं पानी गरीब आदमी तो बनवारे राज में ठीक रहो अपन गाँव में सीए बाबा। हाँ बाप दादा का राम लखो ए बाबा के महलिया गार्जियन के जाई तू के जाई वो चकराई साड़ी कहाँ पिन के लो और कहाँ पिन के गलो खाली ना अपना पुतोह वाला पेन रात में जो तोर कोई पीन के तो गेल होते न कुछ में किए छिए कुछ किए पीने गेल खाली मगर उ तो पीने होता में करावे के रहे। हां बाबा वह ना दोसर के साड़ी रहे बाबा जाने जल्द की दोसर के साड़ी छै। बाबा जाने तब पुतोह वाला चोला। हां साड़ी मोर गाँव में का सुलक्षणा पीन के गेले जिम्मेदार नहीं। देखिए लड़ाई कहाँ फंसतो हम बताबै छी। यदि ई साड़ी पीन के नहीं रहतो तो कोई फायदा नहीं छौ, चूँकि जस है साड़ी से लागि जेतो अपयश भी यह साड़ी कारण छौ। यदि ई साड़ी पीनने अगर ई अपना ससुराल चलि गेलै तारा पुतोह के बहुत सारा समस्या के सामना ई साड़ी कारण करऽ पड़े। साड़ी गंगे जी भाषे आ जेतै भगवान। ओ दादा ओकरा पीछा एगो और आदमी छै, ओकर बहुत बड़ा आदमी छै जकरा ओ इशारा पर छै। आदमी के देखैये ले। अभी अगर हम कैलिए काल्हि ओकरा पता रहतै तोरा साड़ी करे ना भेलै। हो बाबा एते जटिल बात छै तोरा से नहीं फरिये। हां हो ओ फरियाल छै हो बाबा। लहरा छुटि जेतै। हम जे लहरा की देबै बाबा संतान होइ छै लहरा। लहरा छूटो दो। लहरा सब 20 लाख खर्चा कर झोकरो कहै छै भगवान। एक तरफ जाते एक तरफ ले बाबा दुनू तरफ लड़ाई ने फसाओ बाबा लड़ाई ने दसरे दिन होते तो होते बाबा दसरे दिन और लड़ाई ने हाँ अब हमार दुनिया सबसे बड़ा होते लहरा ससुर ओकरा नहीं छोड़ाओ। हमारा के निर्णय ले। बात पहले सुन ले। हाँ बाबा तो सुनै के चीज छै सुन ले। समस्या की छै सुन मैं बड़ी बारीकी से सुनिए। जा तोहर बात तू अभी एगो पैसा नहीं सुनै छै, हम बैठल बैठल लिख के दे सकै छियौ की की बात। आइ एहि साड़ीके कारण हम अभी कोसिया गुहार करि देलियौ ने माय। ओकरा एगो आदमी छै जे कहतो एना एना बात भेलै रहै बड़गाँवमे भेलै रहै माय बड़ गजन तोरा ई दुनूके लिखल जेतौ। जय हो संत बाबा। जय हो बाबा। नारा लगेनहार अभी बैठल छै तोरा बुझायके नहि हेतौ सही बात। भविष्य के बात छै माय। आबै वाला समय में भाई बड़ा दिख भए जाइ छै। हाँ यौ साहब, हाँ यौ। पंगा पड़ि जेतै। एक महीना टाइमे दे। नहि सुनो, हम कहै छियौ ओकर कारण छै, ओ अपना मति से नहि चलै छौ दादा, जे भी अपना मति से नहि चलै छौ ओकरा लिए समस्या खड़ा होइ छै। बहुत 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 बहुत। हिनकर पुतहु छियै के छियै नहि जानै छियै, लेकिन ई जानै छियै अपना मति से नहि चलै छै, ओ कहीं और छै, ओकर दिमाग कहीं और छै, जे चाहते से है। कनि बैठ जइयौ। बैठ जाओ। सुनियो ना, सुनियो ना। अरे यार, सुनते रह जाएंगे। हाँ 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 हाँ। कह कह जल्दी तू कह जे कभी से आजा पिलिया, अब नशा चढ़े वाला छौ। अब बाबा कौन मिल जाएगा? हमने आ लेंगे। साड़ी दे दबी, सुन आय सुन, साड़ी कीन के दे देते जो साड़ी रहता है बच्चे, मेरा ससुराल दुनू रह चाहे बाबा रहता है। बाबा जल्दी जे निर्णय सब वो दे, बहुते गहनिया बहुत गहनिया छै बाबा। बच्चा दे समय। ए बाबा के महलिया छै, बैठल ई धिया धन हाथी हाथी धिया हे बाबा के जवाब, धिया हे बाबा के संगे जवाब आए, धिया बाबा के महलिया चाही, धिया हे बाबा के संगे जवाब आए, धिया बाबा हो अपने सब बैठ जाइयो। संत की। नहीं। जय हो बाबा। बैठू, सारा कोई फायदा नहीं बैठने सब। बैठ जा भाई। तुम्हारे बैठ जानो जी। हो बैठो ना, दुआर बैठो ना, सब बैठ जा। प्रियानंद बैठा दो, विद्यानंद। एक डिब्बा जल ले लिए, ओहि जल में ई फल और फूल जे भी छै ओहिमे दे दिए। बड़ी बारीकी से सुन, 3 महीना तक ओहि जल में से थोड़ा सा खाना बनेला के बाद अपना पति पत्नी दोनों जब भोजन के लिए बैठबी या भोजन के लिए परोसा मंडप लगेगी गिरा या देता, भोजन सब मिल करेगी, खमा छा जाता। थोड़ा सा वो जल निकाल के 3 मंडप महीना गिर तक जेतो, दोनों दौड़ो के लिए। दौड़ो मंडप गिरतो। और 3 महीना के बाद आए से नेक्स्ट 3 महीना के बाद फिर बुध पड़ता है, तो गिन ले तारीख जब भी गिने का तो दोनों पति पत्नी घर के प्रणाम करते हुए सीधा भूखे प्यास फूल बाती लेते हुए सीधा तू दरबार में ये भाग। बाबा के महलिया चाही, लिया धन हरि स्वाहा हे। पीस के सिला पर पानी में डुबाई के पति के खिलेबै। बोलो बोलो बाबा। बोलो दादा, बोलो। आबै जा जा, जेकरा देह हाथ में दर्द छै। जकरा दर्द है तो देह हाथ में है।